प्रणाम, जय जय हो किशोरी जी। अन्तर्जालक पढ़ुआ काकाक आभासी चौकी पर 159ठम चौकी बाजी अछि। आइ दिसंबर के 16 तारीख सन 2021, विक्रम संवत 2078 के पूस मासक 1 गते बृहस्पति दिन हम रिकॉर्डिंग कऽ रहल छी साँझमे। ओ साँझमे केना, एखन लाइन नहि छै तऽ एकटा बैटरीवला लैम्प बारि कऽ रिकॉर्ड करऽके कोशिश कऽ रहल छी। देखियौ ई बैटरी कतेक देर टिकैए। आ साँझमे जँ रिकॉर्डिंग कऽ रहल छी तऽ शुक्रके सबेरसँ जे अहाँ सब धरि पहुँचऽके छलैए, शुक्रके भोरसँ। मुदा आइ काल्हि फाइबर केबल जोड़लहुँ हँ तऽ भऽ सकैए जे कहीं लाइन आबि गेलै आ इन्टरनेट सेहो आबि गेल तऽ लोड करबै तऽ भऽ सकैए आइयो कतहु कतहु उपलब्ध भऽ जाय। एहि पारके जे लोकसभ छी हुनका सबके तऽ यादे हेतनि ई पूस 1 गते केहन रहै छलैए, से भोरे भोरे स्कूलके ग्राउंडमे जाकऽ नारा लगबै पड़ै छलैए, पंचायती व्यवस्था अमर रहोस। राजा महेंद्र सन 1960 के दिसंबर 15 तारीख के दिन आ गतेके हिसाबसँ पूसे रहै। देखियौ लाइन तऽ आबि गेल, लैम्प एखनो धरि अइए आ मैनबत्ती एकटा सेहो बारने छलियै, एकरा हम मिझबै छी आ लैम्पके एक क्षण रहऽ दै छियै, कैला तऽ ई लाइनके ठेकान नहि रहै छै। देखियौ कतेक देर जाबे धरि अइ ता धरि तऽ बात केने छलहुँ हँ पूस 1 गतेके ठण्डाके। तऽ आइ जाड़ बहुत बेसिए छलैए, न्यूनतम तापक्रम 3 डिग्री पहुँच गेल छलै, अधिकतम सेहो 20 नहि नांघलकै। हवा चलै छलै भरि दिन, एखनो ठण्डा अहिए। तऽ ई राजा महेंद्रके शाही सैनिक कू जे रहै सन 1960 15 दिसंबरके 30 वर्ष पंचायत रहलै। आ हमसभ विद्यार्थियो रहितोमे नारा लगौलियै जे पंचायती व्यवस्था अमर रहोस। तऽ ई अमरत्वके जे खोजी छै व्यक्तिमे होइ चाहे व्यवस्थामे होइ, बड़ा अमरत्वके लोक की की नहि करैए। साधु महात्मा तपस्या करै छलखिन हँ, राजा महाराजा जे छै से अपन इलाज अमरत्व प्राप्तिके लेल बड़का बड़का साम्राज्य बनबै छलथि हँ, दानी सब बड़का बड़का मन्दिर, सैनिक सेनाधिपति सब बड़का बड़का किला, सब चीजमे अमरत्व खोजऽके। लेकिन शरीरे जकाँ प्रसिद्धि सेहो नश्वर छै। हर्बर्ट स्पेंसरके बेलायतके एकटा दार्शनिक बड़ा मार्मिक पंक्ति कहने छथिन जे प्रसिद्धियो एकटा बन्धने तऽ छै जे बन्हा जाइ छै लोक, अपन महत्वाकांक्षासँ बन्हा गेल, अपन लोकप्रियतासँ बन्हा गेल। आ ई प्रसिद्धि जे छै से अतृप्त पियास छै। पानिके पियास लागल अइ, किछु पानि पी लिअ तऽ पियास समाप्त भऽ जायत, लेकिन प्रसिद्धिके लेल सिद्धि चाही। आ सिद्धि कोन कोन प्रकारके, केओ धनके सिद्धि खोजै छथि, केओ ज्ञानके सिद्धि, केओ शक्तिके सिद्धि, केओ सम्मानके सिद्धि, जकर कोनो अन्त नहि छै। इतिहासमे नाम लिखाबऽके चाहना बड़ा एहन भऽ जाइ छै जे ओहिके लेल की की नहि लोक करैए। नामके एकटा महत्ता, हमर नाम होय, बाप दादाके नाम रहै, हमर नाम निरन्तरता होय, ई एकटा चाहना। जबकि सबकिछु तऽ जे आयल छै तकरा जायके जे छै, जे शुरू भेलै हँ ओकरा समाप्त होबऽके, तऽ से सब लोक बुझितोमे किया एहिके पाछाँ हरान रहै छै से किछु कहनाइ मुश्किल। आ नाम जे छै से तऽ नाम तऽ आखिर हुनके छै ने। सिख धर्ममे गुरु नानक करतारपुरमे लगभग 16-17 बरस रहलखिन। आइ काल्हि पाकिस्तानमे छै, यद्यपि पंजाबेके शहर छै। तऽ करतारपुरमे हुनकर जे एकटा सिद्धान्त, मूल सिद्धान्त देने छथिन जे किरत करो, नाम जपो, बंड छको। किरत छै एहन कर्म जे ईमानदारीसँ कयल जाय, उचित कर्म ईमानदारीसँ करयवला से किरत करू, नाम जपू। नाम जेना कबीर कहै छथिन जे हमर राम जे अइ से दशरथ पुत्र नहि अइ, हमर नाम र आ म मे छै। तहिना कोनो एकटा नाम, ईश्वरके नाम जपू आ मिल बाँटि कऽ खाउ। एते कऽ लेलाके बाद नाम तऽ बस ईश्वरके छै ने, व्यक्तिके तऽ की नाम रहतै। हम एहिसँ पहिनहुँ एक बेर चौकीबाजीमे कहने रहौँ, हमर एकटा मनपसन्द मनपसिन्न गीत, नज्म कहियौ, गजल कहियौ, जे कहियौ, कविता कहियौ, फैज़ अहमद फैज़के उर्दूके छै। किछु पंक्ति हम एहिठाम पढ़ऽ चाहब। हमरा गाबऽ आबी तऽ गाबि कऽ सुनबितहुँ, लेकिन पढ़ब हम। बस नाम रहेगा अल्लाह का। अल्लाहके मतलब एकरा फेर इस्लामसँ जोड़ि कऽ नहि देखियौ, ओकरा बुझियौ जे ईश्वर परमेश्वर कोनो धर्मके होइ। बस नाम रहेगा अल्लाह का, जो गायब भी है हाजिर भी, अदृश्यो छथिन आ आगुएमे सेहो छथिन, जो मंजर भी है नाजिर भी, जे अपने दृश्य छथिन आ अपने देखऽवला, मंजर भी आ नाजिर भी। उठेगा अन अल हक का नारा, अन अल हक उच्चारण करनाइ, अनुवाद करनाइ किछु मुश्किल, अहम ब्रह्मास्मि, हम ही सत्य छी, ताहि किसिमके जे नारा छै, जो मैं भी हूँ और तुम भी हो, अहूँ छियै हमहूँ छी, ककरो ओहिपर एकाधिकार नहि छै। और राज करेगी खुल के खुदा, आम जनता साधारण व्यक्ति उएह राज करतै। तऽ ताहि किसिमके जे रहतै तऽ की भऽ जेतै, ओ देखा दै छै जे नाम जे छै से ईश्वर कहियौ या आम व्यक्ति कहियौ, समुदाय कहियौ, व्यक्तिगत प्रसिद्धि ओहिके बाद ओकर अर्थ नहि रहि जाइ छै। अहाँ कहब जे ई गपशप करऽवला चौकीबाजीमे एतेक दार्शनिक बात लऽ कऽ आइ किया बैसि गेलियै, तऽ इंटरनेट आइ काल्हि एहन भऽ गेल छै ने जे प्रसिद्धिके लेल 5 मिनटके 5 मिनट फेम कहै छै, ओहिके लेल लोक ट्विटरमे देखियौ किछु 280 कैरेक्टरके, फेसबुकमे किछु लम्बा पोस्ट, फेसबुकमे वीडियो राखऽ सकै छियै, इंस्टाग्राममे राखऽके बात भेलै, अहिना यूट्यूबमे राखऽके बात भेलै। तऽ सब किसिमके लोक अपना अपनाके एकटा इंटरनेट एहन बना देलकै लोकके जे एहिसँ लागल रहऽके, भिड़ल रहऽके, खास कऽ कऽ जकरा सामाजिक सञ्जाल कहल जाइ छै ताहि किसिमसँ। तऽ ई प्रसङ्ग आयल एकटा चौकीबाजीके शुभेच्छु से टिप्पणीकार, शुभेच्छु टिप्पणीकार सलाह देलथि जे अहाँ यदि एकरा किछु छोट बना देबै तऽ एकर अवलोकनकर्ता बढ़त। तऽ हमरा लागल जे की हमरा अवलोकनकर्ता बढ़ेनाइ हमर उद्देश्य अइ चौकीबाजीके? हम विचार कऽ कऽ देखलियै ने, हुनकर पहिने हुनकर जे सलाह छै से बड़ा उचित छै। उचित एहि हिसाबसँ जे कयो अनुसन्धान सबसँ देखल गेलैए जे जँ निर्णय सुनाबऽके होय तऽ 2-3 मिनटके, जेना इंस्टाग्राममे होइ छै चाहे ट्विटरमे होइ छै, 2 मिनटके यदि वीडियो क्लिप राखि देबै तऽ अहाँके बात पहुँचाबऽके लेल यदि सीधा बात अइ तऽ ओतबो काफी छै। ओहिसँ किछु लम्बा यदि टिप्पणी करऽ चाहै छियै तऽ 5 मिनट, 3 से 5 मिनटके लेल उपयुक्त होइ छै। आ बेसीसँ बेसी लोक यूट्यूबके वीडियो देखऽवला चाहै छै जे 8 से 10 मिनट, ओहिसँ बेसीके लेल तऽ फेर दोसर किसिमके कि मनोरञ्जनवला चीज होबऽ पड़लै, कोनो फिल्म सितारा सबके कार्यक्रम होबऽ पड़लै या फिल्मे होबऽ पड़लै। टिप्पणी सामान्यतया लोक 8 से 10 मिनटके से फाजिल नहि देखऽ चाहै छै, 7 मिनट, 8 मिनट, बेसीसँ बेसी 10 मिनट। तऽ से हमर जे शुभेच्छुक छथि हुनकर सलाहके हम आदर करै छियै, मुदा ओहिसँ से हम अपनाके किछु अलग कऽ कऽ कहब जे हम ई हमर उद्देश्य ई चौकीबाजीमे अइ जे यदि दू चारिटा विषय उठाबी तऽ ओहिके बारेमे किछु चर्चा करियै, ओकर किछु पृष्ठभूमि दियै, हमरा जते क्षमता अइ ओहि आधारपर टिप्पणी सेहो करी। तऽ ओहिके लेल समय सामान्यतया एक पीरियड कहै छियै हम 45 मिनट। अपना सबके क्लासमे स्कूलोमे 45 मिनटके घंटी या कॉलेजोमे 1 घंटा तकके सामान्यतया 45 मिनटके फ्रेममे राखि कऽ कहै छै। 2 पीरियडके छै तऽ 1.5 घंटाके, 3 पीरियडके छै तऽ 2.25 घंटाके, तेना कऽ कऽ राखल जाइ छै। ओकरो एकटा आधार छै, की कहल जाइ छै जे 5 मिनट लगभग लागि जाइ छै लोकके वार्म अप, कनि गर्माहीमे जे जाहिसँ बात सुन सकी, विषयके बारेमे सोच सकी। ताहिके बाद बाँकी आधा घंटा विचार पर ध्यान दऽ कऽ सुननाइ, आ ताहिके बाद फेर कूलिंग ऑफ पीरियड 5-7 मिनटके, तऽ ई 45 मिनटके। तऽ हमर शुरूमे रहै जे हम एक पीरियडवला हिसाबसँ 45 मिनटके करबै, मुदा ई फोनके किछो छै ओहिमे हमरा ध्यान नहि आयल, जोड़ हमरा नहि आबैए, एडिट करऽ नहि आबैए। सामान्य हिसाबसँ 30-32 मिनटसँ बेसी नहि लै छै, तऽ हम 30-32 मिनटके रिकॉर्डिंग करऽ लगलहुँ हँ। आब ई तऽ हम राखि देने छियै यूट्यूबपर, सुनऽवला देखऽवला देखू। हुनका सबके यदि लगतै जे कनि नहि लम्बा होइतै तऽ 2टा देखत, नहि लागतनि जे छोटे रहक चाही तऽ बीचमे छोड़ सकै छै। शुरूसँ अन्त तक कएटा विषय रहै छै, सब देखनाइए तऽ सबके जरूरी नहि छै। आ ओहिना जे किछु सुना देबऽके होय तऽ आब 1-2 वाक्यमे, जेना एहि पारके बातसँ हम एकटा उदाहरण देब। राष्ट्रीय प्रजातंत्र पार्टी कहि कऽ छै पंचायत कालके लोक सबके पार्टी। ओना एखन जे अध्यक्ष बनलै से तऽ किछु युवा छथि, राजेंद्र लिंगदेन जी। ओ नेपाली कांग्रेसके महाधिवेशनमे गेल रहथिन शुभकामना देबऽ, आ ओ सुना देलखिन जे आइ काल्हि गाम दिस जाइ छियै तऽ नेता आयलैए से भेल, तऽ चौतारी सबमे लोक कहै छै जे कोन चाही चोर आएछ भन्छन्, जे कोन चोर आयलैए। आब एहि बातके कहबै तऽ जेना ओहि मंच पर सँ फेर पुष्पकमल दाहाल माओवादी केंद्रके आलोचना केलखिन जे नहि ई बात गलत छै। ओहिना दोसर नेपाल कम्युनिस्ट पार्टी एकीकृत मार्क्सवादी लेनिनवादीके अध्यक्ष छथिन खड़ग प्रसाद शर्मा ओली, ओ कहलखिन, ओ कनि हँसी मजाकमे उड़ा कऽ से ओहो आलोचना केलखिन जे नहि ई बात ठीक नहि छै। तऽ ई बात कहनाइ आ ई ठीक छै आ नहि छै कहनाइ, एतबे यदि करऽके होय तऽ 5 मिनट 7 मिनट प्रशस्त छै। मुदा एकरा अहाँ पृष्ठभूमिमे जँ जा चाहबै, एकरा विश्लेषण करऽ चाहबै, विचार सेहो देबऽ चाहबै, तऽ सम्भवतः छोटकरीमे कनि दिक्कत भऽ जाइ छै। एकरा कनि गहनतामे जाय पड़ै छै, जाहिके लेल जेनाकि कह सकै छियै जे प्रजातंत्रमे नेताके यदि कोन चाही चोर आएको छ यदि कहै छै कोन चोर आयल, चाहे चोरे कहि दै छै, तऽ एकटा आत्मीयता सेहो देखबै छै ने। अपन धियापुताके लोक कहै छै ने जे केहन बदमाश छी रे, मोझौसा कहि दै छै ने। मोझौसा तऽ नहि कहऽके छै, लेकिन आत्मीयता जेना देखबै छै से खराबो शब्दसँ कहियो काल आलोचनात्मकतासँ सेहो देखाइ छै। तऽ प्रजातंत्र मजबूत भऽ रहल छै, तैँ ने नेताके चोर कहऽके हिम्मत भेलैए, जनतामे लोकप्रिय एकटा भेलैए। दोसर इहो कह सकै छियै जे नहि, नेता सबके जे कर्तव्य छै जे किछु दिनके हुनकर गतिविधिके देखबै तऽ ताहिके आलोचनात्मक रूपमे सेहो आबि रहल छै। तऽ एहि सबके सब किसिमके विचारके जँ व्याख्या करबै तऽ किछु लम्बा हेतै। तऽ ई इंटरनेटके अवशेषण जे छै, अवशेषण प्रसिद्धि होबऽके, तऽ ई प्रसिद्धिके बात नहि छै कि चौकीबाजीके उद्देश्य प्रसिद्धि नहि भऽ कऽ, हम कहबे कयलहुँ विज्ञापन यदि लेबऽके होय तऽ व्यूअरशिप बढ़तै तऽ फायदा हेतै। हमरा कोनो विचारके प्रचार करऽके अइ तऽ हेतै जे बेसी लोक लग पहुँचतै तऽ हमर विचारसँ बेसी लोक सहमत हेता, तऽ से सब तऽ हमरा अइ नहि। चौकीबाजी अपन जे बोली चालीके मैथिली भाषा छै ओहि भाषामे किछु बात राखी, अपन लोकसब जे छी शुभेच्छुक सब छी से किछु सुनता, कतहु कोनो चर्चो हेतै। नहि तऽ जहिना जहाँ तक अवलोकनकर्ता व्यूअरशिप बढ़ाबऽके बात छै, कतेक मित्र सब कहै छथि जे हिंदी में कीजिएगा तो बहुत सारे लोग देखेंगे, इस पार भी और उस पार भी। बात सेहो सही छै। कते मित्र सब काठमाडौँके छथि जे होइन सर नेपालीमा गर्नुपर्ने, आजभोलि त अब लेख्नुहुन्छ नेपालीमा, यो पनि चौकीबाजी पनि नेपालीमा भयो भने हेर्ने धेरै हुन्छन्, किछु अङ्ग्रेजियोके सल्लाह देबऽवला लोक। तऽ ओतबे बात नहि छै। हमर ई उद्देश्य अइ जे चौकीबाजीमे लिखऽके लेल हम नेपालीमे लिखै छी, अंग्रेजीमे लिखै छी, मंचसँ बाजऽके लेल अहिए तऽ मैथिलीमे एकटा अपना जे लगैए ओकरा भावके ब्लॉग तऽ आखिर से छै जे अपन भावके वीडियोमे प्रस्तुत करऽके। तऽ तैँ शुभेच्छुके धन्यवाद दैत हम एकटा एहिठामसँ दोसर एकटा टॉपिकपर जायब जे विचारके विविधताके लेल लोक विचारके विविधता लोकप्रियताके नहि जोड़ल जा सकैए। लोकप्रियता एकटा अलग चीज छै, विचारके विविधता एकटा अलग चीज छै। लोकप्रिय जे छै से सहियो होइ छै कोनो जरूरी नहि छै। आखिर सुकरातके तऽ लोकप्रिय निर्णयसँ सजाय भेट गेल रहै, नहि तऽ एकटा प्रजातान्त्रिक तरीकासँ सजाय भेट गेल रहै। कहै छै जे अहाँ व्यक्तिके गनबै कि तौलबो करबै? नहि गनबै तऽ सब बराबर छै, बच्चासँ लऽ कऽ बूढ़ तक। तऽ किया राखल जाइ छै वोटिंगके उमेर, जे एतबे उमेरके लोक वोट कऽ सकैए? तऽ से एकटा विविधताके बात छै। जब जखन ई उपलब्ध होए मञ्च आसानीसँ तऽ एहिमे विभिन्न किसिमके जे विचारके कोनो लोभ लालच नहि राखि कऽ जे लोकप्रिय बनब, हम हमर ई साधना भेल तऽ एहिसँ हमरा शक्ति भेटत, ताहि किसिमके नहि राखबै तऽ की भऽ जाइ छै जे कहै छै ने जे अपन बात कहऽके जँ अहाँ स्वतन्त्र रहबै आ ओ स्वतन्त्रतापूर्वक अपन बात रखबै तऽ सत्यके नजदीक पहुँचऽमे तथ्य स्पष्ट होइ छै। सत्यके खोजी तऽ निरन्तर होइ छै, तऽ सत्यके नजदीक जायमे कोनो गलती भेल होइ तऽ ओकरा पर्दाफाश करऽमे, आ यदि कोनो स्थापित सत्यो छै तऽ ओकरा परिष्कृत करऽमे सुविधा हेतै। से ऑन लिबर्टी कहिके एकटा लम्बा निबन्ध पुस्तक जॉन स्टुअर्ट मिल बेलायतके दार्शनिक रहथिन, ओ कहने छथिन। तऽ ई वैचारिक अभिव्यक्तिके स्वतन्त्रता छै, होबक चाही, लेकिन स्वतन्त्रताके परिधि एकटा बना दै छै, आ ओ परिधि सरकारे नहि बनबै छै, ओ परिधि बाजार सेहो बनबै छै जे की बिकतै। जो दिखता है वो बिकता है, जो बिकता है वो दिखता है। तऽ ओ बाजार से एकटा परिधि दऽ दै छै, आ दोसर परिधि लोक अपने खोजि लै छै जे हम ई परिधिके भीतरमे विचारके स्वतन्त्रता लाबब राखब। लाभके लोभ, जेनाकि हम लोकप्रिय होबऽ चाहै छी तऽ अलोकप्रिय विचार तऽ नहि देबै, कि किनको नगदके चाहना हेतै, जिन्सीके चाहना हेतै, अप्रत्यक्ष लाभके जे हमर कोनो काज, हम ई बात बजबै तऽ हमर ई काज भऽ जायत, शक्तिके चाहना जे बेसी लोक हमरा पाछाँ रहत तऽ हमर ओ शक्ति अइ, सम्मानके चाहना हमर विद्वता रहत तऽ लोक हमरा विद्वान बुझत, ज्ञानी बुझत, पहुँचल लोक बुझत, प्रसिद्धिके चाहना, ई सब एकटा लोभके रूप छै। तऽ जखने लोभ अबै छै तऽ ओहो स्वतन्त्रताके एकटा घेरा भीतर राखि दै छै। दोसर की होइ छै, विचारके नोकसानके डर जे हमर सम्मान घटि जायत, हमर धन घटि जायत, हमर शरीरके कोनो दुःख भेट सकैए, हमरा सजाय भेट सकैए, लोक की कहत। तऽ ई सेंसर जकरा कहै छै बन्देज, बहुत किसिमके बन्देज होइ छै। तऽ हमर चौकीबाजीके उद्देश्य रहै जे शक भरि आब जेनाकि अखबारमे लिखऽके लेल तऽ ओहिठाम व्याकरणके नियम छै, ओहिठाम भाषाके एकटा परिष्करण होबक चाही। विभिन्न अखबारके अपन एकटा की कहबै, लिखल होइ चाहे नहि लिखल होइ, बुझल छै जे एहि परिधि भीतरके बात आब के ओ प्राथमिकता देतै। तहिना टेलीविजनके प्रश्नकर्ता जे इंटरव्यू लेता हुनकर एकटा पूर्वाग्रह हेतै, तऽ ताहि किसिमके बात रहै छै। चौकीबाजीमे ओहिसँ स्वतन्त्र, कतेक लोक देखत कतेक लोक सुनत, एहि सबसँ मुक्त भऽ कऽ भाषा हमर केहन भेल, जे घरमे बजै छै से भाषा हम जे मैथिलीमे कऽ रहल छी, कोनो शास्त्रीय मैथिली नहि छै। तऽ ताहि हिसाबसँ आ इहो नहि जे हमर कर्तव्य अइ जे हम बहुत बड़का काज कऽ रहल छी। कोनो बड़का काज नहि कऽ रहल छी बाबू, फोनमे रिकॉर्ड कऽ रहल छी। एखन लाइन नहि छै, बीचमे किछु देर आयल छलै, फेर चलि गेलै, बैटरीवला लैम्प बारि कऽ कऽ रहल छी। हमरा कोनो जरूरी करऽके नहि अइ, एहि हिसाबसँ कऽ रहल छी, हमरा नीक लगैए। आ जहिना किनको लगैत होइ बहुत लम्बा हइ, किनको लगतै जे नहि ई ठीके छै, किनको लगतै नहि छोटे छै, ई बात आओर होइतै तऽ नीक होइतै। तऽ ई एहिसभ वैचारिक बन्धन सभसँ मुक्त भऽ कऽ ई चौकीबाजी छै, एकरा तहिना बुझियौ। आ ओना तऽ वैचारिक बन्धन देखबै तऽ ओहि पारके बात करू तऽ अखन अहाँ यदि हिन्दुत्वके बारेमे किछु चर्चा करबै तऽ अदृश्य बन्धन छै। अहाँ हिन्दू छी तऽ अहाँके हिन्दुए समाजमे की की सब लोक कहऽ लागत जे नहि सिकुलर छै। जेनाकि आब बुझियौ ने, सेक्युलर जे एकटा आधुनिकताके प्रमाण छै जे समाज जँ जँ आधुनिकता दिस बढ़तै, तर्कशीलता दिस बढ़तै, तऽ धर्म भीरुतासँ मुक्त हेतै। ओ जे छै से हरेक चीजके तर्कके कसी पर देखतै। अपन घरमे कतबो धर्म पारायणता होइ, धार्मिक स्वतंत्रताके सम्मान करतै, अल्पसंख्यकके सम्मान करतै, से सब तऽ बड़ा नीक बात छै ने। ओकरे मजाक बना देने छै सिक्युलर कहि कऽ। तऽ ओहि पार वैचारिक बन्धन जे छै, कतेक सर्वेमे सर्वेक्षणमे कहल गेलैए जे पत्रकार सबके लेल जेकि अभिव्यक्ति स्वतंत्रताके माध्यम होइ छै, एकटा अभिव्यक्ति स्वतंत्रता व्यक्तिके छै, फ्रीडम ऑफ the press जकरा कहै छै। प्रेसके स्वतंत्रताके मतलब प्रेसके मालिकके स्वतंत्रता नहि छै। प्रेसके मालिकके स्वतंत्रता देबै तऽ जेना ओहि पार एखन गोदी मीडिया कहै छै ने जे कि वृंदावन में रहना है तो राधे राधे कहना है, तो हिन्दुस्तान में रहना है तो मोदी मोदी करना है, जकरा जे बना देने छै ताहि टाइपके नहि मीडियाके ओ नहि छै। Press, freedom of the press एहि लेल छै जे ओ माध्यम छै जनताके, सामान्य जनके अभिव्यक्तिके स्वतंत्रताके प्रत्याभूतिके लेल। फ्रीडम ऑफ the प्रेसके ई बनायल छै जे ओ अनुलङ्घनीय छै। लेकिन जेनाकि कहलहुँ हँ जे अदृश्य दबाव सब, लोभके दबाव, डरके दबाव, भले ही संविधान अधिकार देने होइ, लेकिन अहाँ लोक अपन अधिकारके प्रयोगे केनाइ बन्द कऽ देतै तऽ ओ अधिकारके अर्थ की रहि गेलै? जेनाकि ओहि पार एखन भऽ रहल छै। कहला तऽ कहै छै मोदी राज की RSS के राज छै। भारतके पाकिस्तानीकरणके प्रक्रिया, पाकिस्तान बनऽके आधार की रहै जे हिन्दू एकटा राष्ट्र छै, इस्लाम एकटा राष्ट्र छै, आ दुनू राष्ट्र सङ्गे नहि रहि सकैए। जाहि आधार पर पाकिस्तानके स्थापना भेलै, तत्कालीन ब्रिटिश भारतके विभाजन भेलै, यद्यपि पाकिस्तानोके अवधारणा आखिर टिकलै नहि, पाकिस्तानसँ बांग्लादेश बनऽ पड़लै। तऽ यदि भारतके पाकिस्तानीकरण हेतै जे ई हिन्दूके राज छै, तऽ जहिना इस्लामके, मुसलमानके, दक्षिण एशियाली मुसलमानके राज्य एकेटा होबक चाहीके आधार पर पाकिस्तान बनलै, टिकऽ नहि सकलै, तऽ यदि पाकिस्तानीकरण होबऽ लगतै भारतके, हिन्दुस्तान बनि कऽ रहि जेतै, तऽ एकर एकता, एकर अखण्डता, एकर अग्रगामी विकास, एकर सभ्यताके जे अखन स्थापित मान्यता छै से सब की हेतै, से दुनिआके चिन्ताके विषय छै, खाली भारतेके चिन्ताके विषय नहि छै। सावरकरके कहल जे हिन्दुस्तान ओकरे छै जकर ई मातृभूमि छै, पितृभूमि छै, पुण्यभूमि छै आ कर्मभूमि छै। तऽ मातृभूमि तऽ जे जन्मल छी तकर सबके छै, कोनो धर्मके होइ। आ पितृभूमिके बात करबै तऽ सेहो सबके स्वाभाविक रूपसँ स्थापित भऽ जाइ छै। आ पुण्यभूमिके बात करबै तऽ मुसलमानके पुण्यभूमि मक्का छै, क्रिश्चियनके किछु आओर दोसर ठाम हेतै, आ लगेमे छी मुदा बौद्ध मार्गी सबके पुण्यभूमि तऽ लुम्बिनीमे छै। कमसँ कम 4टामे से एकटा लुम्बिनी भेल, सारनाथ भेल, बोधगया भेलै नहि तऽ ताहि हिसाबसँ एकटा तऽ नेपालमे छै। ओना जे हिन्दुत्ववादी सब भारतके, ओ कहै छथिन जे नहि, बुद्ध धर्म नहि छै, ओ पंथ छै, ओमकार परिवारके पंथ छै, तऽ ओ एकटा बात छै। लेकिन जाहि किसिमसँ जा रहल छै से फेर ओहीसँ जोड़ा जाइ छै जे वैचारिक जे परिधि छै ओकरा एना कऽ घेर देलाके बाद किछु लोकके लगैत हेतै जे हमरा प्रसिद्धिके लेल व्यक्तिगत रूपसँ तऽ हम नहि भऽ सकै छी, लेकिन हमर समुदायके जे हेतै, कलेक्टिव नार्सिसिज्म कहै छै, एकटा अंग्रेजीमे शब्द छै, सामूहिक आत्ममुग्धता, जे अपनेमे दोसरसँ अपन उपलब्धिमे गौरव करऽके किछो नहि अइ तऽ एकटा सामूहिक गौरव खोजि लेनाइ हीन भावसँ जे उत्पन्न होइ छै। ओहिके बाद आत्मप्रवंचना, जे एकटा मिथ्या बना कऽ जे हम एतेक बड़का रही, पुष्पक विमान उड़ैत रहै रावणके समयमे, ताहि किसिमके ईसब से घेरऽके बात छै, जबकि घेरा तोड़ऽके बात छै। आ ओहि पारके बात जे करब, ई भारतके पाकिस्तानीकरणके प्रक्रियामे एकटा हम पॉडकास्टमे सुनैत रही जे भले भारतमे भारतीय जनता पार्टीके राज्य छै कि राष्ट्रीय स्वयंसेवक संघके राज्य छै, पहिने भारतीय जनता पार्टी तऽ राष्ट्रीय स्वयंसेवक संघके 30टा कि 40टा जे हाथ छै ओकर, ओहिमे एकटा हाथ भारतीय जनता पार्टी सेहो छै, राजनीतिक हाथ छै। तऽ भले ही भारतीय जनता पार्टीके नेता सबके लगैत होइ जे हम शासन करै छी, लेकिन प्रधानमंत्री जी नरेंद्र मोदी श्रीमान हेथिन जे हेथिन, लेकिन परम पूज्य गुरुजी जिनकर चरणमे हुनको जाय पड़ै छै से तऽ राष्ट्रीय स्वयंसेवक संघके होइ छै ने। नहि, अखन मोहन मधुकर भागवत जी छथिन, पशु चिकित्सक छलाह, सरसंघ चालक छथिन, सरसंघ चालक। आ ई राष्ट्रीय स्वयंसेवक संघ बड़ा विचित्रके छै, मठ जकाँ चलै छै। भारतीय जनता पार्टीमे अध्यक्षके निर्वाचन होइ छै, लेकिन राष्ट्रीय स्वयंसेवक संघके सरसंघ चालकके निर्वाचन नहि होइ छै। एकटा सरसंघ चालक लगभग आजीवन पद होइ छै, आ ओ निकलऽसँ पहिने अपन बादके हेतै, जेना मठ सबमे महन्थ एकटा अपन बादके महन्थके मुख्य सहायक महन्थ बनबै छथिन, तहिना तोकि कऽ जाइ छथिन जे हमर बाद ई सरसंघ चालक होयत। तऽ ताहि किसिमके संस्था छै, आ ओ संस्था जे छै से पुरुष प्रधान छै, जातिवादी छै। एकटा सरसंघ चालक राजपूत, नहि तऽ बाँकी सब तऽ ब्राह्मणे, ओहूमे चितपावन मराठी ब्राह्मणके बाहुल्य, पुरुष प्रधान। एहि हिसाबसँ देखियौ, राष्ट्रीय स्वयंसेवक संघ छै पुरुषके, ओ स्वयंसेवक, लेकिन महिला सबके लेल जे छै ने ओ स्वयंसेवक नहि छै, ओकर नाम राखने छथिन ओसब राष्ट्र सेविका समिति, सेवा करऽके काज छै। अधिकारोके बात जे कहबै तऽ ई जाति प्रथामे अधिकार केकर होइ छै? राजपूतके शासन करऽके अधिकार, क्षत्रियके राज्य सेवा करऽके अधिकार, ब्राह्मणके ज्ञान प्राप्त करऽके अधिकार, ज्ञान देबऽके अधिकार, वैश्यके सम्पत्ति कमाबऽके अधिकार, सम्पत्ति राखऽके अधिकार, ई तीनू वर्णके से अधिकार तोकल छै। आ शूद्रके की छै? अधिकार नहि तोकल छै, ओकर अधिकारे कहि देल छै जे तोहर कर्तव्य छौ सेवा करऽके छौ। आ महाशूद्र अतिशूद्र चाण्डालके तऽ खैर सेहो नहि। तऽ एहि किसिमके बन्धनमे जखने जेबै तऽ की भऽ जेतै जे हँ बाजार तऽ कायम रहतै, मुदा ओ बाजार एहन भऽ जेतै जाहिठाम सब किसिमके स्वतन्त्रता अपने आप संकुचित। तऽ एहि किसिमके रस्ता दिस ओना दुनिआँमे आओरो ठाम से भऽ रहल छै, लेकिन दोसरके देखा कऽ जे भाइ मुसलमान देशमे तो आलोचना कऽ कऽ देखही तऽ इस्लामके तोहर की हालत होइ छौ, तऽ की हिन्दू धर्मके सेहो इस्लामेके नकल बना देबऽ चाहै छियै? फर्क की रहि गेलै तब? हिन्दू धर्म जकरा कहल जाइ छै, परम्परा सनातन जे कहै छियै, ओहिमे तऽ आलोचनाके लेल सब दिनसँ जगह रहल छै। चार्वाक ऋषियोके लेल जगह रहल छै। बुद्ध भगवानके उदय, ओना किछु लोक तऽ हुनको दसम अवतार 11म अवतार कथी कहै छै बना देने, अहिना चलैत रहतै तऽ जैन महावीरके सेहो अवतार घोषणा कऽ देथिन, आ भऽ सकैए जे गान्धियो अवतार बनि जाथि आ गोडसेहो अवतार बनि जाथि। कैला तऽ किछु लोक तऽ छथिन ने जे रावणोके तऽ ब्राह्मणे राजा रहै कहऽवला, हत्याओ वध सेहो रावणेके होइ, आ विद्वान रहथि, सम्पत्तिशाली रहथि, ज्ञानी रहथि, सेहो हुनके रहथि। तऽ ई विपरीत सबके राखऽके तऽ रहल छै तऽ हिन्दू परम्परामे जगह। तऽ ई एक रूपता आनऽवला बात चाहे बाजारके नाम पर होइ चाहे राज्यके नाम पर होइ, ई अहिन्दू छै। देखियौ चर्चा जे होइ छै कतऽसँ शुरू होइ छै कतऽ पहुँच जाइ छै। बाजार आ हटिया, अपना सब दिस तऽ हाट कहै छै ने, हाट लगै छै, हाट बाजारो कहल जाइ छै। ओना बाजार छै तऽ जकर मांग छै तकरा उपलब्ध करबियौ, चाहे मांग सृजना कऽ कऽ उपलब्ध करबियौ। हाटमे से नहि होइ छै। हाटमे होइ छै जे अहाँ सङ्गमे जे अइ लऽ कऽ से बैसू, जिनका ओ जरूरत हेतै 10 ठाम खोजि कऽ जरूरत हेतै तऽ लेथिन। तऽ ई मार्केट प्लेस ऑफ आइडियाज वाला जे बात छलैए से बाजार नहि छै। बाजारमे छै जे बाजारमे एकटा प्रचारक होबऽ सकै छै जे हमरा सङ्गमे ई अइ, ई हम बेचब, तऽ ओ बाजार सृजना कयल जाइ छै। आ दोसर जे होइ छै जे बाजारमे विक्रेता होइ छै जे हमरा सङ्गमे ई अइ खरीदू। लेकिन हटियामे जे होइ छै से विक्रेता तऽ छै लेकिन ओ प्रस्तावक छै। मार्केट प्लेस ऑफ आइडियाजमे विचारके हटियामे ओ प्रस्तावक छै, हमर ई प्रस्ताव अइ, ई कारणसँ अइ, हम जे लऽ कऽ बैसलहुँ हँ आगाँमे टोकरीमे, ई माछ पोखरिके मारल छै, ई डबरामे पकड़ने हेबै, चाहे ई नदीमे सँ आनलियै यऽ, चाहे ई आन्ध्र प्रदेशसँ उड़ीसासँ समुद्र आ नदी जतऽ मिलै छै ओहि किसिमके माछ छै। तऽ विभिन्न किसिमके तहिना विचारो जे छै से ई एकर स्रोत ई अइ, अथवा ई नहि केओ कहै छै जे हमरा भगवान रातिमे दर्शन देलथि आ हुनके बात हम कहि रहल छी, से नहि छै। अपन तर्कसँ अपन अध्ययनसँ प्रस्तुत कऽ कऽ आ जे जिनका नीक लागै से सुनू देखू, नहि तऽ मैथिलीएमे यूट्यूबपर देखबै तऽ बहुत सुन्दर नीक नीक देखऽ लायकके प्रहसनके कार्यक्रम छै, बहुत नीक नीक गीत सब अइ, प्रवचन छै। तऽ जे लोकसब देख रहल छी तिनका सबके बहुत बहुत धन्यवाद। किशोरी जीके कृपा बनल रहै। आ छैहे फेर ओमिक्रॉनके बात एलैए, कोविडके प्रोटोकॉल जे छै हाथ धोअके मास्क लगाबऽके तकरा फॉलो करी। आ ठण्डा बढ़लैए, अपन स्वास्थ्यपर ध्यान देब। धन्यवाद। जय जय हो किशोरी जी, प्रणाम। किछु लम्बा बात कहलहुँ नहि, हमर बात तऽ अहिना रहैए, बातसँ एकटा बात निकलि जाइ छै, तैँ चौकीबाजी छै। प्रणाम, जय जय हो किशोरी जी।